हे भगवान, आइ हमरा तू तते ने गरीब बना देलक जे अपन माय बाप के छोड़ के आ हवेली में काम कर रहल छी। एहि उम्र में हर बच्चा अपना माय बाप के चाहते रहै छै, पढ़ाई लिखाई करै छै, आ हम दूगो रुपैआ कमाइ खातिर दोसर जगह काज कर रहल छी। ओनाहितो आइ हमरा माय बाबूके बहुते याद आबैया, बहुते याद आबैया। हे भगवान, केकरो ततेक नहि धन भी दऽ दै छ जे ओकरा राखैके जगह नहि रहै छै, आ केकरो ततेक नहि गरीब बना दै छ कि खाय खाय बिना तलछैत रहै छै, तलछैत रहै छै। चुनालाल। जी मलकिनी। कहलियै गिलास पानि पिलाबऽ तऽ। लऽ कऽ आबै छी मलकिनी। मलकिनी एक गिलास पानि मंगलकै, देने आबै छी। लिया मलकिनी, आ लिया पानि। कहलियै चुनालाल, घर दुआर साफ कऽ देली ने ठीक से? हाँ मलकिनी, घर दुआर छपटा छाप कऽ देलहुँ, किचन छाप कऽ देलहुँ, बर्तन सब सब माजि के राखि देने छियै। आइ शाम में किछु गेस्ट सब अयतै आ सबटा खाना तोरे बनाबे पड़तौ। लेकिन मलकिनी, हम तऽ सोचने छलहुँ कि आइ कनि अपन गाँव जैतहुँ, माय जे मिले ला, माय के बहुते याद आबैया हमरा, कियाकि गाँव गेला बहुते दिन ने भऽ गेलै। सोचै छी गाँव जाउ, अपन मायके कोलामे बैठ के कनि माय साथे बतियाबी, माय गलम गलम खाना बना के अपना हाथ से खियैते। बड़ा याद आबैया मायके। मलकिनी, हम अपन गाँव जाउ आइ। केहन बात बाजि रहल छी चुनालाल? आइ घर में एते काज छै और गेस्ट सब आबि रहल छै, कहै छी गाँव जेबै, ई केना तू चलि जेबी गाँव? मलकिनी, हम अहाँके हाथ जोड़ै छी, आइ कनि हमरा अपना गाँव जाय दिअ, मायके बहुते याद आबैया। आइ भैया अहाँ सम्हारि लिअ ने, फेर एबै तऽ हम अपने काज करबै, सबटा काज करबै हम अपने। चुप रह, ज्यादा बकवास नहीं कर। तोरा ऊपर 20,000 रुपया एडवांस हौ आ तू गांव चल जेबी माय से भेंट करेला त पैसा के सधैतै? मलकिनी, हम काम थोड़बे छोड़ि रहल छी। अरे हम पैसा उठेलहुँ हन तऽ हम पैसा छदेबै काम कऽ के, लेकिन आइ भरि जाय दिअ हमरा गाँव, गाँव जाय दिअ। गाँव से अबै तऽ हम फेर काज करबै, पैसा छदा देब। ठीक छै, यदि तू एते जिद करै छै तऽ जो और माय से भेंट कऽ के शाम तक चलि अइहे। ठीक छै, ठीक छै, हम शाम तक चलि आयब। हे भगवान, मलकिनी हमरा छुट्टी दऽ देलकै। हमरा मलकिनी छुट्टी दऽ देलकै, आइ हम अपन माय से मिले ला जेबै गाँव। ये ये ये। हे भगवान, कते बदनसीब माय छी हम। सबके बाल बच्चा अपन माय बाप के साथ रहे छै, हमर बेटा कते दूर जाकर काम कर रहल है घर में। पता नहीं हमरा बेटा से की करबै तो नहीं करबै तो से नहीं जान। एक रत्ती के बेटा हमर पढ़े लिखे के उम्र में जाकर काज कर रहल है। आइ जे हमरा हाथ में पैसा कौड़ी रही या जमीन जता रही तो अपना बेटा के काम करे ला नहीं जाए देते। आई अपना बेटा के अपना पास रखती, पढ़ती लिखती, नीक शिक्षा देते। आ नहीं मजबूरी लाचार के कारण हमर बेटा दूर जाकर काज कर रहा है। पता नहीं हमर बेटा केना होत नहीं होत। हमरा बेटा के बहुत याद आवे। भगवान के जिंदगी बना देलू कि अपना बच्चा से एते दूर रहे छी, कुछ कही के नहीं। हमरा मन करे अपना बेटा के देख दी, अपना सीना से लगा कर रख दी, अपना हाथ से किए थी पिए थी, दूसरा लेकर नाम अपना बेटा के स्कूल पर आ गए। जाल। मालो जाल में बड़ा परेशानी। एगो आदमी जे छै एकरा पर हमेशा मोस्ताइज रहियो। आ वएह घरवाला हमर चलि गेलखिन काम करै ला, आ भरो दिन जे छै हम एकरा साथे जे छै लागल रहबै, कुट्टी काटि कऽ देबै, घास आनबै, सबटा जे छै एकर हम खिएबै पिएबै। की गे लक्ष्मीनिया? ये चौरापट्टी वाली के दरभंगा वाली? हाँ बुझियौ, अहाँ तऽ देख कऽ मुँह घुमा लेली, बजबो नहि करै छियै। कते दिनसँ अहाँके हम देखबो नहि करै छी। एहन कोनो बात नहि छै, काज पर जा रहल छियै। काज पर? हाँ। कते दिन अहाँके दुल्हो से पुछली से कहाँ रहै है चौरापट्टी वाली, तऽ कहलखिन कि कामे काज पर, कामे काज पर। लेकिन एते कते बिजी रहै छियै ये? की कहू बहिन, हम एगो एनजीओ संस्था चलबै छियै। एनजीओ संस्था ई की होइ छै, हम नहि समझली बहिन ये। बहिन, हम सब बाल मजदूरी पर रोक लगाबै छियै। देखबे करै छियै आइ काल्हि गाँव घरमे छोटा छोटा बच्चा सब होटल केबिन में जाकर काम काज करै छै। आब अही कहियौ, ओते छोट बच्चा काम काज करतै तऽ पढ़तै लिखतै कहिया? तऽ ओहन ओहन बच्चाके हमसब खोजलहुँ, तकर बाद पढ़ाइ लिखाइके बारेमे समझेलहुँ बुझेलहुँ। अगर नन्हेटा से काम काज करतै तऽ ओकर देह हाथ तऽ टूटि जेतै, फेर पढ़तै लिखतै कहिया? ओ ई सब काम करै छियै? हाँ। बड नीक करै छी, बड नीक करै छी। आब तऽ सरकारो देखै छियै कते रंग के योजना दै छै। वैसे बहिन, अहाँके बच्चा की करैया, पढ़ैया कि नहि? हमर बच्चा आब की बताउ बहिन ये, गरीबी के कारण, पैसा कौड़ी के कारण जे छै प्राइवेट स्कूल में नहीं पढ़ा पेलिए, ताहि दुआरे जे छै सरकारिये में नाम लिखा देने छियै, बच्चा सबके पढ़ै छै सरकारी में। कोनो बात नहीं बहिन, सरकारी स्कूल में पढ़े है तो पढ़े दियो। अब तो देखे छियै सरकारी स्कूल में कते सुधार भेलै शिक्षा में। आँय, ओनाहितो भी पढ़े वाला बच्चा जे रहत तऽ कतौ भी पढ़ि लै छै। पढ़ दियो, पढ़ाई लिखाई में मन तऽ लगै छै ना। चाची, गोर लगै छी। आहा, चूना ला लियो आ नीके रहू। छी ना बढ़िया? हाँ चाची, बढ़िया छी। छुट्टी में घर एलियै हन, माय से भेंट कर ले। ओ छुट्टी में घर? हाँ हाँ हाँ, ए अब कखनो हम अहाँ आयल से भेंट कर ले। हम जाइ छी घर। बहिन, ई बच्चा के छै? एकरा नहि चिन्हलियै हम। ई बताबू कनिया, एहि बच्चा के बहुत दुख भरा कहानी छै। बचपने में एकर बाप मरि गेलै, आ एकर माय जे छै बहुत दुख काटि के जे छै एकरा पोसलकै, लेकिन गरीबी मजदूरी के कारण जे छै एकरा एकरा भेज देने छै बहुत दूर काम काज करे के लिए, आ ओतऽ से जे छै काम काज कऽ कऽ पैसा कौड़ी भेजै छै मायके, ओहिसँ ओकर घर दुआर चलै छै। हे भगवान, एते छोट उम्र में ई बच्चा काम करे छै? तऽ बहिन, एकर पढ़ाई लिखाई कतऽ से पढ़ेतै लिखेतै एकर माय? ओ बेचारी तऽ दिन खाइ छै तऽ राति ला झोकै छै, राति खाइ छै तऽ दिन ला झोकै छै, तऽ एनामे अपने जे छै गुजारे नहि होइ छै, तऽ पढ़ेतै लिखेतै कतऽ से? ओ तऽ ई बात छै। ओना बहिन, कतऽ एकर घर भेलै? टिन्ही टोला। टिन्ही टोला? हाँ। अच्छा ठीक छै, हम एकर माय से बात करबै। आइ कते नीक लागे है, तू अपना कोला में बैठा के हमरा घुमा रहल छै। ओ तऽ हमरा तोहर बहुते याद आबत रहैया कि काज तू हमरा अनैते सब दिन कोला में बैठा के घुमैत रहता, कते नीक लगतै। बेटा, हमरो मन करैत रहिए कि अपना बेटा के अपना हाथ से खाना खुआ, एते गोदी में बैठे रहू, मगर की करू बेटा, मजबूरी के कारण हम थोड़ा काज करे ला भेज दिली। बेटा रे, बहुते काम करबै है। हम या की बतैयो तोला, 4 बजे भोले उठे छियै, झाड़ू पोछा बर्तन सबके धुए छियै, पानि भरे पड़ैया, खाना बनबै पड़ैया, 12 बजे राति तक काज करे पड़ैया माय। 12 बजे राति तक कखनो जे मनो होइया 1 घंटा सुति लै, जाकि देखैया हमरा जूता तऽ बड मैल मारैया माय, बड मैल मारैया, गोल बंद कऽ के मारैया हमरा। तोरा मारै छौ? हाँ, वो जे नहीं हुए तो कोई कलेट चटा देंगे तुमको। बेटा, कैसा निर्दयी रे, ओकरा बाल बच्चा नहीं है, जितना टाके बच्चा से इतने काज करबे। अरे वो तो खोरे चले हम ओते काम काज नहीं करबे, बस तनका पानी दे जाते, चाय भी बना के दे जाते। हमरा के पता चल जेते काज करबते एते काज खैला के बावजूद हमरा बेटा के ना मारत पीटत। नहीं बेटा की करियो, हमरो पास तो मजबूरी है। आज तोर बाबू जे जिंदा रहते को तो तोरा एक काम काज नहीं करे पड़ते को बेटा, नहीं करे पड़ते को। इहे दुआरे तो मैं हमरो करे पड़ैया, नहीं तो हमरो छक नहीं छै जे स्कूल में पढ़ती हाँ बेटा। शिक्षा ज्ञान मिलता, लेकिन की करूँ हम एहि मजबूरी आ हालात के कारण आइ दोसर ओतऽ काज करे पड़ैया, हवेली में काज करे पड़ैया हमरा। की की करबी बेटा, सब चीज मजबूरी करबे इंसान से, हर चीज काम काज या कोई नौकरी चाकरी हर चीज मजबूरी के कारण करे पड़े, और वही मजबूरी के इंसान फायदा उठावे लगे बेटा। ओकरो पास तो बाल बच्चा होते ने, उ जे समझती इतना टा के बच्चा के मारे छे पीटे छे ते ते राति ले काम करबे छिए, से ओकरा एको रोटी ने माया दरेगे बेटा। वो पैसा ले कैला नहीं, मैं कहाँ दिल के पाई, कहल के कि तुम तो 20,000 रुपया एडवांस उठा के मैं के भेजे हो, तुम जब तक सजाओगे ना तब तक 1 रुपया नहीं दूंगा। अब होत मैंने मैं आइए लिए तो हम लड़की कर गए जे अभी जाओ अच्छा आज तक घूम के चले आना। नहीं बेटा अब तोरा नहीं जाए देबो, अब रखो आते हम रखबो, अब तोरा अब नहीं जाए देबो होता वो बड़ा नी दर्द है हमरा बेटा के केना को के मारे है बेटा। कहाँ गेल रे छोरा, जल्दी जल्दी ईंटा राख दे। हैया मालिक, कहलू की मालिक? हाँ। अब कनके ईंटा ले गेले हन, सबटा ईंटा उठा लेलिए हन। कनके रह गेल? हाँ हाँ हाँ। तो उगना जल्दी जल्दी। ठीक छै मालिक, ठीक छै, ठीक छै, हम लाइक नहीं आबै छी। बड़ी तेज छै काम करे में, जाहिमे भीड़ दै छै ताहिमे तुरंत काम करै छै। कहलहुँ हाँ। तिन्ही टोल यहाँ छै? हाँ तिन्ही टोल तऽ इएह है। अच्छा, एक बेटा के बच्चा के देखै छी जे काज करे केकरो ओतऽ, अरे कोनो हवेली पर ओ काज करे छै। न हमको मालूम नहीं है। अत बेटा के लड़का छै। न हमको मालूम नहीं है कौन हवेली में काम करता है इसे। अरे बाबा अहाँ के जब घर अतैया तो देखने होबे न कतौ काज। घर है तो वैसे क्या भल, घरे घरे हम जाते हैं देखने के लिए। अते छोट बच्चा छै, ओ कतऽ काज करे छै, कतऽ काज करे छै, कते जगह पुछलिए कतौ नहीं पता चले। अब केकरा से पुछिए, नहीं देखने छियै? ना ना। ओ अरे बताओ ना, अगर देखने छियै तो। हम देखे रहते तो हम बता देते ना। अच्छा ठीक छै। कहाँ खोजिए लड़का के, कतऽ काज करे छै नहीं करे छै, कतऽ कतऽ खोजिए हम, बेचारा एते छोट बच्चा लऽ कऽ काज कर। अरे लड़का तू, हम तो तुम्ही को खोज रहे थे। की भेल, किया खोजै छियै? अहाँके कोनो काज करबाक यऽ? हमरा कोई काज नहीं करबाबे के यऽ। आँय आइ अहाँके माय बाप केहन यऽ, एते छोट छियै अहाँ, एते छोट उम्र यऽ आ तब काज करै छियै, ओहो दोसर के यऽ तऽ मजदूरी, केकरो हवेली पर तऽ केकरो ईंटा उघै छियै। देखियौ। अहाँके पढ़े लिखे के उम्र, पढ़ब तऽ नहि होत। देखियौ मलकिनी, पढ़ैके तऽ हमरो शौक होइत रहैया जे पढ़ाइ लिखाइ करू, कियाकि हमर दुनियाके जतेक छौड़ा सब है सब इसकुलमे पढ़ै है, लेकिन एकेटा हम एहि दुआरे काज करै छी, गरीबी आओर मजबूरीके कारण काज करि रहल छी। अरे केतनो गरीबी रहे मजबूरी रहे, एकर मतलब कि छोट बच्चा काज करता है। अगर अहाँ अखन काज करै छी तऽ पढ़बै कहिया? सब दिन मूर्खे रहबै? आँय अगर पढ़बै लिखबै नहि तऽ आगे जाके की करबै अहाँ? देखियौ पढ़ाई लिखाई तो बंद कर क्या देलियै। बात है, क्या बात है, हमको लेबर के आप भड़का रहे से। अहीं के तऽ काम करैया? हाँ। तऽ अहाँ कहलियै हम देखने तऽ नहि छियै। आँय क्या इतना को बच्चा के गो है? बच्चा से काम करना है कानूनी अपराध से, पता है ना? आँय अगर बच्चा से काज करेबै तऽ अहाँके पुलिस पकड़ के लऽ जेत। पुलिस ले जाएगा पकड़ के? बाल मजदूरी करबै से तऽ नहीं लऽ जेत पकड़ के। ई तो घर में न करता है, थोड़े भाई के मार्केट में कर रहा है। अरे घर में करो चाहे कतौ करो, बच्चा छै ना। आ भूखा आ बाल मजदूरी पर रोक लागल छै। रोक लागे छै आ भूख मारते त की करते से कहू। हम एतबे कहब कि बच्चा सबसे काज नहीं करवायल करू, नहीं तो पुलिस पकड़ के उठा के लाए तब लैत रहब। इसको मम्मी हमको पैसा रखा है ते हम खटा रहे हैं। ज्यादा बात नहीं कीजिए तो पुलिस को पकड़ा देंगे अखने हम। हाँ ओए लड़का, तुम्हारा घर कहाँ है? बगले में। बगले में है? हाँ। चलो तुम्हारी मम्मी से हम बात करते हैं, चलो तो ठीक। चलो तुम्हारे घर चले छी मालिक। छोटे बच्चे से केहन जमाना भऽ गेलै आ से लैके बच्चा से काम करवाबै छै, कहै छै बुझा पुलिस पकड़ि के लऽ जेतै। आये लछतरपुर वाली, सुनली हन कि बेटा के काम पर भेजलिए हन। हाँ बहिन, हमर बेटा आयल छलै, एक दिनके छुट्टी देने छलनि मनकीमे। अलै तऽ देखलकै घरमे किछु नहि। ताहिके चलते हमरासँ पुछलकै, माय गे कोइ चीज नहि छौ घरमे? कहलियै रे बेटा किछु नहि छै, पैसा कौड़ी तऽ तू देलहा नहि एहि महीनामे। ताहिके चलते झुनालाल बाबू नहि छथिन, हुनकरे पैसा कौड़ी किछु लेने छलियै हन पैसा, तऽ उएह लै बुढ़बा कहै लए। तऽ हम कहलियै बेटा रे जा काम कऽ दियहु, 200 रुपैआ हमरो दे दियहु आ 200 हुनकरो कटबा बचा देतै, देतै। हँ, ले लेने छियै। आब की करियै बहिन? आये कते समझदार यऽ अहाँके बेटा, बुझियौ एहि उमरमे एते बुद्धि छै आँय कि घरके ओकरा एते चिन्ता छै कि हमरा मायके जे छै एहि तरहके दुख तकलीफ होइए तऽ काम पर चलि गेल हन ने आँय। ये बहिन बड़ा हमरा बेटाके अकील, बड़ा अकील। कनको जे हमरा आँखिमे लोर देखतै तऽ कहतै मम्मी तू किया कोनै छी, केला कोनै छी, हम छियौ ने। बुझियौ। हँ। ई अहीं के बेटा यऽ? हँ, हमरे बेटा यऽ। अच्छा, अरे अहाँ बात? केहन माँ छियै कि 9 टा के बच्चा से काम काज करबाबै छियै, अपने घर में बैसल छी? आँय, ई अखन 9 टा है, पढ़ते लिखते से छोड़बा के यहाँ काज पर भेजै छी एकरा, ई कोन बात भेलै? बहिन अहूँ ओतै छियै? हँ कनिया। नहि समझाबै बुझाबै छियै? अरे एहिमे समझावे बुझावे के कोन बात है? इंसान के मजबूरी के कारण हर काम करे पड़े छै। पेट में जब भूख लगे छै ने तऽ कोन चीज अच्छा है कोन खराब है कुछ नहीं देखल जाए है, बस जे चीज मिले छै ओ चीज खा ले छै इंसान। अरे मजबूरी मजबूरी जे अहाँ करि रहल छी, आँय अखन ई जिंदगी बच्चा के जिंदगी बर्बाद करै छियै। ऐसा नहीं कि एकरा कमाइ नहि भेजियौ काज पर में, अपने से कमाओ खटाओ घर परिवार चलाओ। आइ बच्चा के केना तो दुख सुख काटि के पढ़ाओ लिखाओ ना। आँय? हम एगो लेडीज होके कतऽ जाउ काम करी, कहाँ पर जाउ काम करी? हमरा कतौ काम काज नहीं मिलैया कतौ सही नहि। बात कहिया बहिन। देखियौ। इहो मजबूर छै बेचारी, नहि घरवला मरल छै, नहि कतौ कोनो हाल रोजगार छै, ताहि दुआरे ई बच्चा कमा कऽ जे छै अपन दुनू माय बेटा पेट पालै छै। लेकिन देखियौ, बाल मजदूरी करवानाइ तऽ कानून अपराध छै ना। आँय? तऽ अहूँके बात कोनो खराब नहि छै, अहूँ नीके बात कहि बाल रहल छी। मजदूरी पर रोक लागल छै, कते कहै छै लोक सबके, तैयो नहि बात बुझै छै। तऽ हमरा घरमे कोई कमाहू खटाहू वाला नहू न है। हाँ, अगर घर अहाँ वाला नहि पढ़ा कते बड़ बीमार पड़ल, एते कर्जा बिया लेली से गाँव में कोई एगो रुपैयो देवे ला नहीं तैयारी होइए। ये बेटा ये काम काज करैए तऽ हमर घर चलैए, नहीं तऽ हम कतऽ से खाय पियब, केना रहब? अगर अहाँ नहि पढ़ा लिखा सकै छी तऽ एकर पढ़ाई लिखाई के खर्चा हम देबै, हम एकरा नाम लिखा देबै स्कूल में, बुझलहुँ? अहाँ देबै खर्चा? हाँ, पढ़ाई लिखाई के। फिर हम कोना रहबै, घर द्वार केना चलेबै अपन? देखियौ, अखन अहाँ कहुना कऽ दुख सुख काटि कऽ अपने कमा कऽ खा लू, एकरा पढ़े दियौ। के देखल कि पढ़ि लिख के जाके आगे ई नौकरी चाकरी करे, अहूँके दुन दुनिया बदलत। हँ ये बहिन, ठीके कहै छथिन इहो। अहाँ अपने जे छै दुखरा धुनिया करू आ बच्चाके जे छै पढ़ै लिखै लए जाय दियौ। के देखलक हन कि भगवान भगवतीके कृपा से आगे अहाँके बेटाके पढ़ि लिख कऽ नौकरी चाकरी हैत, अहूँके दिन दुनिया बदलि जायत। नीके बात कहैया। आ नहि पढ़ल लिखल देबै नहि तऽ जिंदगी एकर बर्बाद भऽ जेतै। अनपढ़ रहतै, आगे जाके की काज करतै? ठीक छै, अहाँ सब कहै छी ने तऽ हम अपना बेटाके पढ़ै लए भेजबै। जे अहाँ सब खर्चा उठाइए रहल छी पढ़ाइ लिखाइके, तऽ हम अपना बेटाके पढ़ेबै। आब हमरो बेटाके नीक शिक्षा मिलतै, नीक बुद्धि ज्ञान खुलतै आओर आइसँ हम अपने काम काज करबै। बाबू, तुम्हारी मम्मी मान गई ना? तो कल ना तुम तैयार रहना, हम आकर के तुमको ले जाएंगे, ठीक है? ठीक है। ठीक, कल ठीक है, तैयार कर रखबै। हाँ, हम तैयार कऽ के रखबै। मैडम जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा एते समझैली अरे एहिमे बुझैली। धन्यवाद के कोन बात छै? छोट बच्चा से कहीं नहीं काम करवायल जाइ छै। हमरो सिहनता छल कि हमरो बेटा अच्छा, काल्हि बच्चा के तैयार रखब। ठीक है, हम तैयार लबे। ठीक है बाबू। केहन लेबर काम करता था आ तेहन महिला आ गया है आ से हमको लेबर के के भगा दिया है। इस 20,000 रुपया हमको लिए आता आ से भाई बुझता है हम छोड़ देते हैं। किधर है बोला क्या? ओ बाबा। हाँ। सुनिए तो। क्या बात है? बोले कि टिन्ही टोला किधर है? टिन्ही टोला आगे है। ओ आगे है? हाँ हाँ। बोले कि से चूना लाल का घर बता सकते हैं? चूना लाल के घर? हाँ। इससे कौन काम है? अरे काम है। काम है? हाँ। सब तो भाई ओकरे खोज रहा है, की बात है से नहीं के आगे जाके हाँ। मोड़ जाइएगा। अच्छा आगे जाके घूम जाएंगे। हाँ, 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 हाँ। अच्छा ठीक है बाबा, thank you, thank you बाबा। ठीक है, ठीक ठीक है। है, जा रहे हैं। की बात छै, कोई आबै छै तऽ चुनेलाल के पूछै छै। माय गे, ओ मैडम एथुन तऽ हमरा लोग के चलि जेतै स्कूल में। हाँ बेटा, मैडम अथु ना तऽ तोरा ले जाता, तू ओता खूब नीक से पढ़िया लिखिया। ओते काम नहि ने करे पड़ता? नहीं बेटा, स्कूल में काज नहीं करे पड़े छै, स्कूल में खाली पढ़ाई होइ छै। अगे माय, हम जे चलि जेबो तऽ फेर तोरा के देखतौ गे? आँय, तू भूखले ले जेबी तऽ हम लऽ चलियो तऽ तोरा कमा के आनि दै छलियो 2 गो रुपैआ, तऽ ओहि छै लछन पानी आनि के खाय पिए छलै। आँय, हम जे चलि जेबो तऽ फेर के देतौ तोरा आनि के? बेटा, हमरा कथी छै, हम तऽ एक साँझ भूखलो सुति रहबै, ओहिके टेंशन नहि छै। तू जे पढ़ि लिख लेबह ना तऽ पढ़ि लिख के अच्छा इंसान बनि जेबह, आ ऊपर से तोरा नौकरी चाकरी हो जेतौ तऽ भगवान भगवती के कृपा से हमरो दिन दुनिया पलटि जेतै। ठीक छौ माय। हाँ, खाली कहै तू छी तऽ हम जाइ छियौ, मन दिल लगा कऽ ओतऽ हाँ, पलबो। बढ़िआँ से पढ़िह तू, हमर टेंशन नहि लिह। हम कतहु काम काज पकड़ि लेबै, काम काज कऽ के खेबै, आ तू पढ़ाइ करिह, नीक से रह बाबू, हमरा अच्छा ठीक से छै। रह। ठीक छै। हरामी कुत्ते, वो एक दिन का छुट्टी लिया था और 5 दिन से काम पर नहीं आ रहा है, हाँ? मलकिनी, अहाँ हमरा घर तक चलि एलियै? हम अरे पूछते पूछते आई हूँ, हाँ? और तू तू कैसी है? जब तुझे पैसा का जरूरत होता है तो हवेली पर चली जाती है पैसा लाने के लिए, हाँ? और जब पैसा लेकर घर में बैठ जाती है तो मतलब नहीं है कि किसका पैसा देना है, नहीं देना है। देखो मलकिनी, अब हमर बेटा अहाँ के हवेली पर काज करे ला नहीं जायत। अब हमर बेटा पढ़ते लिखते। क्या बोली? तेरा बेटा काम करने नहीं जाएगा? नहीं, अब हमर बेटा काम करे नहीं जेते। अरे तो 20,000 रुपया जो एडवांस लियो, वो कौन सधाएगा? तेरा बाप? नहीं मलकिनी, हमर बाबू ने, हम सधेबे। आप काम काज करबे हम आ ओहिमे से अहाँके थोड़ा थोड़ा पैसा करके सधा देब। अरे मुझे कुछ नहीं सुनना है, मुझे पैसा लेना है और तू काम करके सधाएगी ना? कब तक काम करके सधाएगी? कब तक काम करके सधाएगी? कब तक? देखू मलकिनी, हम कह देली ना, जब हम अहाँके पैसा सधा देब, हमर बेटा नहीं जात काज करे। और ये काम करेगा, ये हवेली पर काम करके पैसा सधाएगा। मुझे कुछ नहीं पता है। चलो, हट, अरे चल, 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 चलो यहाँ। मलकिनी, हमरा बेटा के छोड़ अरे दिया। छोड़ ना, तुझे समझ नहीं आता है क्या, हाँ? एक बार समझाती हूँ नहीं समझ आता। चलो चलो, मेरे हवेली पर काम करके पैसा सधाओ। मलकिनी, छोड़ दू हमरा बेटा के। हम कह देली ना, हम पैसा के सधा देब। हट यहाँ से, चल ए, चल। मलकिनी, चोटा कहीं का, पैसा लेकर बैठ गया। मैडम जी हमरा बेटा के कहलक पढ़ेबै लिखबै, नीक संस्कार देबै, आ तब जाके हमरा बेटा के ले जाइ छी। आबै छी अहाँ। गरीब का बच्चा पढ़ता है, तुझे किसने कहा? अरे खाने के लिए तो मर रही है और अपने बेटा को पढ़ाएगी? औकात है तेरे पास जो बेटा को पढ़ाएगी, हाँ? अरे हम नहीं पढ़ेबै। एगो मैडम जी आयल छलखिन हमरा घरे, उहे कहलकै पढ़ाई के पूरा जिम्मेवारी हम लेबै, पढ़ा लिखा के एकरा बढ़िया अफसर बनबै, आ देखबै हमर बेटा एक दिन पढ़ लिख के बढ़िया आदमी बनतै। ओ, तेरा ख्वाब कभी पूरा होने वाला नहीं है। तेरा बेटा मेरे हवेली पर बर्तन मांजेगा। 5 दिन से बर्तन रखा हुआ है, ऐसे ही मेरे घर में कचरा लगा हुआ है, हाँ? जब पैसा देने आएगी तब अपने बेटों को लेकर जाना। ना। छोड़ो अपने बेटे को, चलो। हमरा बेटा के नहीं। चलो यहाँ, चलो। बेटा, बेटा रे, ई कैसन औरत है? एगो माय ओखो माय के ममता के नहीं जाने। हम कहली अपना बेटा के पढ़ाएब लिखाएब, नीक इंसान बनाएब, आज ये आके हमरा बेटा के घिसिया के लेकर चलि गेल। एको रति दया माया नहीं है। सुनी रे डीलरबा, तोरा मुंह में होता घाव रे, सूरा वाला गहूम देला, आकर वाला चाउर रे। बजर खसुआ डीलरबा, ओते ने सूरा लागल छ से गहूम देलक हन, आ चावलो जे लेलियै हन से मार अकरी भात बना कऽ खाइ छियै तऽ एक रति ने कट सन मुँह में मुँह जोड़ा बहिन, कहाँ गेल अहाँके दुनू बच्चा? आइ दुनू बच्चा। हाँ, सोचलियै अहाँ दुनू बेटा बेटी के आ चूना लाल के आ एगो बौका के धिया पुता छै, ओकरा सबके अपन संस्था के द्वारा एडमिशन करवा दी स्कूल में। हाँ, ओहि ओहि हमर संस्था के द्वारा खाना पीना रहना सब फ्री। हाँ, बुझियौ। पढ़ाई लिखाई में जते करते, जब तक करते ना, तब तक ओतऽ रहतै। ये बहिन, पहिले जे अहाँ कहतियै तऽ दुनू बच्चा जे छै हमर नानी गाँव चलि गेल छै, आ पहिले जे मालूम रहितै तऽ राखि लितियै, लेकिन अहाँ चिंता नहि करू। अहाँ कहलियै ने तऽ तऽ दुनू बच्चा के जे छै हम साँझ में मंगवा लै छी। अहीं के भलाई के खातिर ने कहै छी। हँ, से तऽ कते बढ़िआँ पढ़ि लिख ले तऽ अहीं के ने नीक रहत। हँ, ये आ सब कुछ सरकार द्वारा फ्री अबै छै तऽ कथी ओहिमे की जाइ छै? बुझियौ, हमरा पता नहि नहि यऽ तऽ नहि, नानी गाँव चलि गेल। हँ, नानी गाँव बुझल। चलि गेलैया। हम सोचलियै सब बच्चा के लऽ जाके एके बेर एडमिशन करबा दितियै, लेकिन कहै छै नानी गाँव चलि गेलै तऽ कोइ बात नहि। जाइ छी चुनल के लऽ लै छियै आ बौका के धिया पुता है तेकरा लऽ कऽ आ जाके एडमिशन करबा देबै। अच्छा। ठीक छै। ठीक छै। चलै हम छी। मंगवा लै छी। हँ, मंगवा ले अपना धिया पुता के यहाँ। हँ। ठीक। बुझी कते सुन्दर बात कहलकै। आँय, हमर दुनू बच्चाके मंगवा लै छै नानी गाँव से आ ओतहि जे छै जतऽ कहलखिन हन ओतहि एडमिशन करबा देबै। जहन सब सुख सुविधा मिलै छै तऽ की जरूरी छै कि दोसर जगह हमर बच्चा भटकै, अङ्गना गाँव घरमे भटकै? ओहिसँ बढ़िआँ छै कि सब चीज मिलतै आ नीकसँ जे छै पढ़बो लिखबो करतै। अरे नक्षत्र प्रधानी, अहाँके मोनमे की यऽ? आँय, पैसा नहि दै के? काका, हम हिनकर पैसा दे देबै, ई बात नहि जे हम बुरा देब। देखबै तऽ करै छथिन घरके हालात कैसन है। एगो बेटो छै, काम काज करै छै, ओतौ से हम एडवांस पैसा उठा लेले छी। हमरा तो काम करै छलै एगो मौगी आबि के से डिस्टर्ब कऽ देलकै हन। आँय, ओहि दिनसँ काम छोड़ि देलक हमरा तो। ओ बात नहि छै काका, हम हिनकर पैसा दे देबै। हमरा पैसा चाही, कते दिन भऽ गेलै हन। हम नहि मानब, नहि तऽ बहुत खराब बात भऽ जायत, से कहि दै छी। आ हमर बेटा काज पर से पैसा भेजतै ने तब हिनकर पैसा दे देबै। गेलै काज करे ला, ले गेलै मिलके। तऽ नहि बेरमे तऽ बड़ मोन लागैया, दै बेरमे अथी लागैया। हमरा अथी पढ़बै छी, नहि तऽ घर पर कब्जा हम करब, से कहि दै छी। काका, मजबूरी के कारण हिनकर पैसा रखने छियै, ने तऽ हम कब के कब दे देने रहितियै। हमरा घर में तऽ देखै छथिन, घर वाला मरि गेलै, कोई कमाई खटाई वाला हम ओ सब नहि जानू, हमरा पैसा चाही। इतना टा के बेटा है, ओकरा हम हवेली में काम धरा देने छियै। ओ आइ कहले छलै पढ़े लिखे ला, मैडम जी आयल छलखिन जे हम ले जेबै पढ़ेबै लिखेबै, आ तब आके ओ मलकिन आके ले गेली हमरा बेटा के। खाय के प्यार आ पढ़बै लिखबैया, पढ़बै लिखबैया, नहि तऽ घर पर हम कब्जा करि दे, से कहि दै छी। हम जा रहल छी। हम हिनकर पैसा दे देबै। हँ, से कहि दै छी, नहि देबै तऽ नहि हम घर पर कब्जा कऽ देब तऽ फेर कब्जा पूरा निकालि देब घरसँ बाहर, से बुझि लिअ। की बुझि रहल छियै? दै छियै तऽ उसब नहियो, हम जानै छियै। काका, हमर बेटा भेजतनि तऽ हम दे देबनि। एते हल्ला चिल्ला करै छथिन तऽ कतऽ से देबै हम पैसा? हमरा हाथमे रहितै तऽ हम अपने दे दितियै पैसा। हँ हँ, पैसा एको गो देने छियै? जुहो के काम करै छलै तऽ सेहोमे से काटै छलहुँ, तऽ सेहोमे के काम हमर छोड़ि देलक हन। आब कतऽसँ से देबै अहाँ? आँय, हमर बौआ भेजतनि तऽ दे देबनि। ठीक छै, घर पर नहि हम कब्जा करब तऽ फेर कथी लए। हम जा रहल छी। हे भगवान, कतऽ से हिनका सबके पैसा देबै? एगो बेटो छै, ले कहलियै पढ़ेबै लिखेबै नीक अरे नौकरी। कहाँ के चुनाल के मम्मी? अच्छा, रो काहे रहे हैं आप? रो काहे रहे? अरे, खुशी का दिन है आज। आपका बेटा के भविष्य उज्जवल होने जा रहा है। उसका नाम लिखा देंगे, पढ़ेगा लिखेगा, कितना अच्छा रहेगा। हमारे संस्था ने फैसला किया है कि आपके बच्चे का पढ़ाई लिखाई का खर्चा, खेवा खर्चा, सब कुछ वहीं फ्री मिलेगा। मैडम जी, केकरा ले जेबै पढ़ाबे? हमर बेटा आता रहतै तब ना अहाँ ले जेबै पढ़ाबे ला। या नहीं है? घर के हालात देखते हुए अपना बेटा के एगो हवेली में काज धरा देलियै, ओते काज करै छै। आ आयल छलै मलकिनी, हमरा बेटा के लेके चलि गेलै। चल गेलक है? हँ। अरे, तऽ अहाँ जाय केना देलियै? मलकिनी, की करियै? अहाँके तऽ कहि केना गेल छलहुँ हम कि हम अहाँके बच्चाके लऽ जायब, पढ़ायब लिखायब ओकरा। मैडम जी, ओ बात नहि छै। मलकिनी से हम एडवांस रुपैआ उठा लेले छियै। मन खराब छलै ने हमर, तऽ पैसा कौड़ी हाथमे नहि छलै, तऽ जाके मलकिनी से हम 20,000 रुपैआ एडवांस ले लेलियै आ ओकर पैसा हम नहि दे पेलियै। ओहिके चलते बे आयल छलै। हम बेटाके तैयार करै छलियै इसकुले ले जाय ला, ओ आयल छलै मलकिनी, हमरा बेटाके घिसीट कऽ ले गेलै। हम कुछ करियो नहि सकलियै। घसीट के लऽ गेलै? हँ मैडम। यानी कि जी। अहाँके बच्चा से जबरदस्ती काज करवाबैया? जबरदस्ती ले गेलै। हम कहलियै, हुनका समझेलियै कि से देखू मलकिनी, हमरा बेटाके पढ़ऽ लिखे दिअ और हम काम काज करबै ने तऽ हम अहाँके थोड़े थोड़े पैसा कऽ के सधा देब, मगर यह कोई बात नहीं सुनले मैडम जी। चलू, एहि तरह के बातचीत, अहाँ घबराउ नहि कनिको। अहाँ तऽ हुनकर घर देखने छियै ने, कहाँ काज करे अहाँके बेटा? हम का दरन छी तऽ देखले नहि रहबै। तऽ अहाँ चलू हमरा साथे, अहाँके बच्चाके हम इंसाफ दिलेबै। कोई जबरदस्ती अहाँके बच्चा से काज नहि करवा सकैया। बाल मजदूरी करनाइ अपराध छै और तैयो जबरदस्ती कोई बच्चा से काज करेतै? अहाँ कनियो घबराउ नहि, खाली चलू हमरा साथे, अहाँ सबके हम इंसाफ दिलायब। अहाँके ठीक है, चल। चल। मलकिनी, हमर हाथ खोल दिया ना। हमरा बड़ जोर से भूख लागल ये। भूख लगा हुआ है, हाँ? अभी तो हाथी बांधे हैं, अभी पैर बांध कर 10 दिन तुम्हें खाना पीना बंद करेंगे, तब तुम्हें पता लगेगा कि मलकिनी का पैसा खाने का कीमत क्या चुकाना पड़ता है। आखिर कोन जुलुम में हमरा हाथ पाल बान्हि के 10 दिन खाना बंद कऽ देबै? हम की केलहुँ अहाँके? क्या किया है, हाँ? तुम एक दिन का छुट्टी लेकर गया था, हाँ? अब 5 दिन जाकर बैठ गया। तुम्हें पता है, मेरे घर में गेस्ट आने वाला था और 5 दिन से मैं काम कर करके कर करके थक चुकी हूँ। अब तो तुम्हें ऐसा सजा दूंगी, ऐसा सजा दूंगी कि ना तुम्हारा माँ बचाने आएगा और ना कोई बचाने आएगा। चलो, तुम्हें काल कोठरी में जाकर बंद करते हैं। मलकिनी, हम तऽ मजबूरिये नहि गेल छलियै अपना गाँवमे। हम ओतऽ जे गेलियै तऽ देखलियै घरमे कोनो राशन पानी नहि छलै। ताहिके चलते 5 दिन हम नहि गेलियै। कहलियै, काम काज कऽ के पाइ कमा के आ मायके किछु राशन पानी खरीद के दऽ देबै, तकर बाद हम जेबै। तबे मैं यहाँ चलि एलियै। अच्छा, तो तुम मेरे को सिखाता है? उठो, उठो, उठो। तुमको अब काल कोठरी में बंद करके रखेंगे, तब तुम्हें पता चलेगा कि मलकिनी का 20,000 रुपया का कीमत क्या चुकाना पड़ेगा। क्या हाल किया है बच्चे की! हाथ पैर सब बांधा हुआ है। आखिर क्यों बांधी है बच्चे का हाथ? अच्छा, तो तुमसे बच्चा नहीं मिला तो औरत सबको बुला कर लाई हो अपने बेटे को बचाने के लिए ना? देखो, तुम मुझे जानती नहीं है। अरे, तुम कौन हो जो तुमसे डरूं, हाँ? तुम एसपी हो कि कलेक्टर हो? देखो, मैं एक एनजीओ संस्था चलाती हूँ और बाल मजदूरी पर रोक लगाती हूँ और तुम इतने छोटे से बच्चे से काम करवाती हो। अरे, फ्री का काम नहीं करवाती हूँ, पैसा देती हूँ, पैसा। हाँ, और 20,000 रुपए इसकी मम्मी ने लिया हुआ है। मैं किसी से ऐसे फालतू में काम नहीं करवा रही हूँ जो तुम आई हो मुझे हुकुम चलाने के लिए। अब 20,000 रुपया भूल जाओ, इस बच्चे को फ्री करो। चलो मैडम, लेके चलो इसको। अरे खबरदार, इस बच्चे को छुई भी तो, नहीं तो मेरे से बुरा कोई नहीं होगा। मुझे मजबूर मत करो, समझा देती हूँ तुम दोनों को। हमरा बेटा के जाय दिअ। अरे, तेरे बेटे को कैसे जाने दूंगी? अरे, निकल मेरे घर से। हमरा बेटा के जाय दिअ बल्कि जाय दिअ। हमरा बेटा के बच्चा के आ मार के की आके मिली? हमरा बेटा के जाय दिअ बल्कि बल्कि नहीं मार के। अरे, जाती है कि नहीं जाती है यहाँ से? हेलो, इंस्पेक्टर साहब बोल रहे हैं? जी, बोला जाए। जी सर, हम एनजीओ संस्था से बोल रहे हैं, फोफी देवी। जी, बोलिए। कह रहे हैं, यहाँ पे ना टिन्ही टोला पे एक बच्चे से बाल मजदूरी करवाया जाता है और उस पर में हम आवाज उठाए तो वो औरत हमसे लड़ने लगी। जरा किसी को भेज दे 5 मिनट के लिए। कोई बात नहीं मैडम, मैं भेज रहा हूँ। ठीक है सर। Thank you. बल्कि हमरा बेटा के छोड़ दिअ बल्कि हमरा बेटा के छोड़ दिअ। अरे, बेटा के छोड़ दिअ बल्कि। तुम्हें समझ नहीं आता। औरत सबको बुला कर लाई थी ना कि मुझे मार खिलवाएगी, है ना? मुझे मार खिलाने के लिए नहीं बल्कि माँ के किचने कर हमरा बेटा के जाय दिअ। हट यहाँ से। मैं बचा ले मैं। जाय दिअ बल्कि। निकल घर से बाहर, निकल। तुम्हें पता चलाती हूँ। मैं क्या कर रहे हो? मैं जल्दी आ बल्कि। छोड़ दूं? आज तुम्हारा ऐसा हालत करूंगी कि कोई तुम्हें बचाएगा नहीं, कोई नहीं बचाएगा। ओ सिपाही साहब, जल्दी आओ। घबराइए नहीं, कहाँ? अरे मैडम। मैडम जी, हमरा बेटा के बचा ले। हमरा बेटा के ले गेल घर में मारपीट करे। कहाँ है? हिनकरे बेटा छै, जेकरा से बाल मजदूरी करवावे छै। कहाँ गई तुम महिला? घर में हमरा बेटा के बात कर ले। मैडम जी, हमरा बेटा के हेलो। बचा लिया। सुन नहीं रही हो क्या? क्या बात है? काहे हल्ला कर रही हो? हेलो, इधर आइए, बाहर निकलो। हमर बेटा बाहर निकल। ए, चला बाबू, बेटा, बेटा कहाँ छै? बेटा, चला चला बेटा, बाबू, बाबू कहाँ छै? चला चला, कहाँ छै? ए, बेटा, बेटा रे, ए, चला। बेटा, बेटा, तोरा किछु नहीं होतो। अब पुलिस आबि गेलै बेटा। बेटा, बेटा। हमरा बचा ले मैं, हमरा बचा ले। नहीं बेटा, अब तोरा कुछ नहीं होता। मजबूरी, हालात खराब होए के कारण हम तोरा आता काम में लगेलिए। हम नहीं चले जे हमरा बेटा के जान पर पड़ जेते। हम जने मलकिनी एते कसाई हमरा बेटा के एते मारत पीटत, मगर बेटा अब किछ नहीं होते, अब तोरा हाथ से एकदम मुक्त का काम ले जेबा। मैडम जी अब तोरा पढ़ल त लिखै त हम निक शिक्षा देते बेटा। मैडम जी पुलिस के बुला लेलकै फोन कऽ के, अब तोरा मलकिनी किछ नहीं करते बेटा, किछ नहीं करते। मैम लाते चल ला चल ला चल। हाँ बेटा हम अपना बेटा के ले जेबी, अब अपना बेटा के पढ़बे, अब बेटा के हम किछ नहीं होय देबे। खोल बेटा। चल बेटा तो फेल थाना लेके चलिए इनको, चलिए। हमरा छोड़ दिया। अब जिंदगी भर तुम वही रहना, वही रहना। कितना बार तुमको समझाए कि बच्चे को छोड़ दो, छोड़ दो, लेकिन नहीं, बाल मजदूरी करवाना है तो करवाओ। और कहली कि हमें ना थोड़ी काम करवावे चलिए, अरे 20,000 रुपया लेवे के चले ताहि दुआरे ओकरा से काज करावे चलिए। अरे 20,000 आप छोड़ो, तुम्हें 20 लाख रुपया कहीं ना लग जाए, समझी ना? तुम्हें मालूम था कि बाल मजदूरी करवाना कानून अपराध है, फिर भी जोर जबरदस्ती उसके साथ तुम काम करवाती थी। हाँ, शर्म नहीं आया? बल्कि उसका मदद करना चाहिए पढ़ाई लिखाने में, और तुम इसके साथ काज करवाती थी जोर जबरदस्ती। चलो चलो। बहुत बहुत धन्यवाद मैडम जी कि हमरा बेटा के बचा ले ली, न तो हमर बेटा एहि मौगी के गुलाम बनकर रहे चाहे। आई के कारण हमर बेटा आजादी के जिंदगी जिए। लेकिन एमे सरासरी गलती अहाँ के ये ना, अहाँ के गलती है। हाँ मैडम जी गलती तो हमर है, हालात मजबूरी के कारण हम अपने बेटा के काज पर दे दिए। हम नहीं चले कि हमरा तुम्हारा बेटा के साथ इतना जुलूम करते, इन नन्हा सा बच्चा के नहीं मारते पीटते, एक नंबर में दर्द औरत है। लेकिन अब घबराओ नहीं, एकरो सजा एकरा मिल गेलै, अब मिल गेलै, जिंदगी भर आप जेल में सड़ते। और अहूँ कनिको नहीं घबरा, हम कहली ना अपन संस्था के तरफ से अहाँ के बेटा के लऽ के जायब, हम स्कूल में नाम लिखेबै, ओतऽ रहना खाना पीना सब फ्री रहते, और जब तक अहाँ के बेटा के पढ़त सब मदद होते हमर संस्था के तरफ से, बुझलिए? काल्हि के लऽ जेबै एकरा अब, ठीक? ठीक। आइ पहिले एकर किए के सजा एकरा दिलवा दिए। मैडम जी एकरा नहीं छोड़म, ई बहुत निर्दयी औरत है, बहुत हमरा बेटा के साथ बहुत जुलुम केलक। अच्छा ठीक छै, ठीक छै। चुना चलो। चुना लाल हमरा छोड़वा दे। हमको छोड़वा दे, हमको छोड़वा दे। जब जुर्म करे तब तब नहीं सोच रही थी। हाँ देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब, बाल मजदूरी करवे के नतीजा की होय छै, केहन सजा होय छै। बाल मजदूरी करोनाइ कानून अपराध छै, ताहि दुआरे कहै छी बाल मजदूरी पर रोक लगाओ।